मिथिलावासी अगर भोजमे मिथिलाञ्चलके लोक अगर यदि भोजमे भोज खेलाके बाद अगर 50 पीस रसगुल्ला नहि खेलकै तऽ ओ नामेके मैथिल छी। अगर गाम घरके जे ओ बम सिंघाड़ा आ झिल्ली कचरी जे होइ छै ओ खेलाके बाद यदि पेट खराब भऽ जाइ छनि तऽ ओ नामेके मैथिल छथि। तऽ मिथिलाञ्चलके जे हमर प्रसिद्ध चीज सब अछि मिथिलाञ्चलके जतेक खान पीन हमर सबके छै मिथिलाञ्चलके जे सबसँ भोजमे मानल जाइ छै रसगुल्लाके रसगुल्ला नहि होयत तऽ भोज नहि भेल आँय आ ओ रसगुल्ला खेलाके बादमे जे छै से लोकके भऽ जेतनि पेट खराब। काल्हि भने कहथिन जे हमरा पेट खराब भऽ गेल, रातिमे भोज खेलियै आ भोरे भोरे पेट खराब भऽ गेल, तऽ ओ नामेके मैथिल छथि। अगर मुरही कचरी झिल्ली खेलाके बाद अगर यदि पेट खराब भऽ गेल तऽ नामेके मैथिल छी। मिथिलावासी के सब छी जे मैथिल छी ओरिजिनल मिथिलाञ्चलके से कमेंट करब अपने सब कमेंट बॉक्समे।